आनंद विहार सँ कामाख्या जा रहल नॉर्थ ईस्ट एक्सप्रेसक पटरी गड़बड़ी सँ ट्रेन रघुनाथपुर मे दुर्घटनाग्रस्त भऽ गेल। रेलवेक अफसरक संयुक्त प्रारंभिक जांच रिपोर्ट मे ई खुलासा कयल गेल अछि। रिपोर्ट मे एहि दुर्घटनाक पाछू इंजीनियरिंग विभागक लापरवाही बताओल जा रहल अछि। सी वीडियो मे इएह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। जतऽ हादसा भेल ओतऽ पटरी तहस नहस भेटल अछि। डेटा लॉगर स्पीडोमीटरक जांच मे हादसाक समय ट्रेनक गति 112 किलोमीटर प्रति घंटा छल। इएह कारण छल जे ट्रेनक इंजन समेत सबटा बोगी छिटकि कऽ पटरी सँ उतरि गेल। प्रत्यक्षदर्शीक अनुसार 3टा कोच ट्रैकक किनारे मे खेत दिस लुढ़कि गेल। एम्हर दुर्घटनाक बाद गठित संयुक्त जांच committee train manager Vijay Kumar, on duty station master Nityanand Kumar, pointman Vishal Kumar, gateman Nandkishore Singh, loco pilot Bipin Kumar आ असिस्टेंट लोको पायलट राजेश कुमारक बयान लेने अछि। ओकर आधार पर ई निष्कर्ष निकालल गेल जे हादसाक कारण ट्रैक मे गड़बड़ी छल। हादसाक बाद लंबा दूरी धरि ट्रैक टूटल भेटल अछि। ओतहि ट्रेनक इंजन लूप लाइनक प्लेटफॉर्म सँ टकरा गेल, जाहि सँ लोको पायलट बिपिन कुमार के आंशिक आ असिस्टेंट लोको पायलट राजेश कुमार के भीषण चोट आयल अछि। रिपोर्ट मे घटनाक समय राति 9:51 बताओल गेल अछि। सूत्रक अनुसार सीआरएसक जांच एखन धरि नहि कयल गेल अछि। एहन मे रिपोर्ट जारी भेलाक बाद रेल मंडल व जोनक बहुत रास अफसर पर पैघ कार्रवाईक संभवता अछि। जनतब दी जे एहि हादसा मे 4 गोटेक मृत्यु भऽ गेल अछि आ 70 लोक घायल छथि। जांच मे लोको पायलट असिस्टेंट लोको पायलटक ब्रेथ एनालाइजर टेस्ट नेगेटिव पायल गेल अछि, मने दुनू नशा मे नहि छलाह। हादसाक बाद सँ एहि रूट पर ट्रेन ठप भऽ गेल छल। परिचालन कखन धरि बहाल होयत, एहि विषय मे रेल अधिकारीक दिस सँ किछु स्पष्ट रूप सँ नहि कहल गेल अछि। प्रारंभिक जांच रिपोर्टक मुताबिक डाउन लाइन पर नॉर्थ ईस्ट एक्सप्रेस दुर्घटनाग्रस्त भेल। ट्रेन टूडीगंज मे 9:47 पर पार केने छल। 4 मिनट बाद रघुनाथपुर यार्ड मे 9:51 पर ट्रेन बेपटरी भऽ गेल। इंजन सहित 8 बोगी लेवल क्रॉसिंग गेट 59 बी हावड़ा छोड़क दिस आ शेष 15 कोच लेवल क्रॉसिंग गेटक पहिले दिल्ली छोड़क दिस पटरी सँ उतरि गेल। रेल दुर्घटनाक 24 घंटाक बादो एखन धरि रेलक पटरी दुरुस्त नहि कयल गेल अछि। केहन लागल रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख अवश्य पठाबी आ एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा सहयोग करैत विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।